जमीन जायदाद घर घरारी सब बिका गेल, मुदा अपन करिया बेटा के सरकारी नौकरी लगा के रहलियै। अच्छा, कते खर्चा भेल सरकारी नौकरी लगबै में? पूरा पूरी 35 लाख टका लागल सरकारी नौकरी पकड़ाबै में। 35 लाख नहीं, 40 लाख। 40 लाख? लेकिन मसोमा ठाकुर तऽ 35 लाख में नौकरी लगाबै के वादा केने रहथिन, अपन दुनू बेटी के शपथ खा कऽ। झूठ मूठ के शपथ खेने रहैत। अरे एना केना कियो अपन बेटी के शपथ कियो झूठ मूठ के खेतै यार? अरे भाई, मसोमात ठाकुर के तऽ बियाहो ने भेल छनि, तऽ बेटी कहिया भऽ गेलनि? रौ बहि, छलकपटी लोक निकलल मसोमात ठाकुर। परसू हमरा फोन केलथि कि 35 लाख में नहीं भऽ पेतो सरकारी नौकरी, तोरा 5 लाख टका और लगतो, तऽ हम 4 घंटा के अंदर 5 लाख टका अरेंज कऽ कऽ जे छै से व्यवस्था कऽ कऽ भेज देलियनि जे छै से। रौ बहि, लेकिन तोरा लग पैसा कतऽ से एलो रे सार के? अरे दुनू किडनी बेच देलियै हम अपन 5 लाख में। तहन जिंदा केना छी? आर्टिफिशियल किडनी पर जिंदा छियै। डॉक्टर मसोमात ठाकुर जे छै से कहलकै है कि 1 महीना तक आराम से खेप जेबो बौआ। जिंदे नहीं रहब त सरकारी नौकरी लग घंटा करब राज कहाँ के। बियाह बिना सरकारी नौकरी के आब बिहार में बियाहो होइ छै? रे बाय, त 1 महीना बाद त तू खत्मे भ जेबे। बियाह त ओइसे पहिने भ जेतै ने, 2-4 दिन बियाह के आनंद ल लेब ताबे, ओकर बाद खत्मो भ जायब त कोनो गम नहीं रह जेतै हमरा। है त सरकारी नौकरी के लेल एना किया जान पर खेल गेलही रे? प्रतिष्ठे प्राण गमा लेबे। की कहू, जहिया से सरकारी नौकरी लागल है तहिया से हर सुंदर लड़की के बाप में हमरा ससुर नजर आबैया यार। ओना तोरो बात सही छौ, हमर त हमेशा से इच्छा रहलै सरकारी नौकरी वाला जमे के लेल, हमर घर में यह डिमांड रहलै है हमेशा से। ओना अहाँ के बेटा की करैया से कहू, अहू के त एगो बेटा अछि ने बेटी से पैघ, त ओ बेटा की करैया से कहू अहाँ पहिने। धौ, हमर बेटा त और बेरोजगारी के दंश झेल रहल अछि यार, बियाहो हेतै कि नहीं पता नहीं भाई, महा बेरोजगार छै यार, की कहियो, हम परेशान रहै छी ओकरा से। काज ताज करे नहीं छै, खाली खेनाइ पिनाइ खाइ छै, घर में भोजन भरि पेट कऽ लै छै, बस भऽ गेलै। हम तऽ परेशान भऽ गेल छी ओकर बेरोजगारी से। खुद के बेटा भले ही बेरोजगार बैसल हुआ, मुदा जमाए चाही सबके सरकारिये नौकरी वाला। एकदम सही कहलियै अहाँ बाबूजी। कहू तऽ सरकारी नौकरी के चक्कर में ई छौड़ा जिंदगी बर्बाद कऽ लेलकै। आ संगे संगे किडनी सेहो। जिंदगी बर्बाद वाला बात नहीं, बियाह तऽ हम कऽ कराबै आब, चाहे जान किया नहीं चलि जाय सार के। ऐसा नीक तऽ व्यापार कऽ लैते, कम से कम जिंदा तऽ रहिते। मंगनी में सरकारी नौकरी के चक्कर में दुनू किडनी के गवाह बैसले बुढ़ ढोलक कहाँ के। पता अछि व्यापारी आ सरकारी कर्मचारी में की अंतर होइ छै? अरे भाई, जे बोखारो लागल में काज करै छै ओ व्यापारी कहलाइ छै, आ जकरा काज देख के बोखार लागि जाइ छै ओ सरकारी कर्मचारी कहलाइ छै। वाह वाह वाह। सरकारी नौकरी कलयुग के एकटा एहन ब्रह्मास्त्र छै जकरा फेकला सँ 100 किलोमीटर दूर तक सँ रिश्ता सब एनाइ शुरू भऽ जाइ छै। आब हमरे देख लिअ ने, एतेक दिन सँ 100 सँ बेसी घटक घुरि गेल, मुदा जहिया सँ सरकारी नौकरी भऽ गेलै तहिया सँ हम 15-20 टा घटक के जे छै से घुरा देलियै वापस दलान पर सँ। लेकिन खैर, अहाँके बेटी सुन्दर अछि ताहि दुआरे अहाँ बैसू, कोनो दिक्कत नहि छै, नहीं वापस करब हम अहाँके। वाह, बहुत नीक बात, लेकिन तोहर तऽ दुनू किडनी में से एको गो किडनीए नहीं बचलो यार। बिना किडनी के सरकारी नौकरिए लऽ कऽ की करबही से कह हमरा। आब जहन सरकारी नौकरी भए गेलो तऽ किडनीए नहीं छौ तऽ आब की फायदा एहन सरकारी नौकरी के? की करबही तू बिना किडनी के सरकारी नौकरी लऽ कऽ की करबही? बियाह। यौ, एक तऽ एकर दुनू किडनी नहि छै आ ऊपर से एकर मुंह भैंसा सन के लागै छै। सुंदर कन्या पाबै के लेल सकल मायने नहि रखै छै, सरकारी नौकरी मायने रखै छै। आ सरकारी नौकरी भेटला के बाद खरापो मुँह लोक के लुभावन आ आकर्षण लागऽ लागै छै। हमरा लड़का पसन्द अछि। हम तैयार छी एकरा संगे बुचियाके बियाह करै लेल। जे छै से हम तैयार छी, एकरेसँ बुचियाके हम बियाह करबै। अरे भाय, लेकिन एकर तऽ दुनू किडनीए नहि छै यार, बिना किडनी वाला जमा लेब से कहो। किडनी? किडनी के टेंशन नहि लिअ, किडनी बाबूजी वाला लगा देवल जेतै। अच्छा अच्छा, बाबूजी जीवते छथि एखन तक अहाँके? अरे हम अहाँ बाबूजी वाला किडनी के बात कर रहल छी यार। के? अरे अहाँ टेंशन नहीं लिअ ससुर महाराज, बहुत स्मूथली निकालबनि हुनका, पतो नहीं चलतनि यार। इहो अहीं के बचवा अछि की जे करिकवा, मतलब ई टकला ठड़का केस वाला ई छड़ा अहीं के बचवा अछि की? हाँ हाँ, इहो हमरे बचवा अछि। इहो सरकारी नौकरी के तैयारी में अछि। ना पास होने की खुशी, ना फेल होने का गम, जब तक है दम फॉर्म भरेंगे हम। जय सरकारी नौकरी, बेरोजगार युवा संघ। एक्चुअली ई बेरोजगार युवा संघ के अध्यक्ष बनलै ने काल्हि हे। अच्छा, पहिने के छलै? पहिने के छलै बेरोजगार युवा संघ के अध्यक्ष? पहिने हम छलियै अध्यक्ष, लेकिन हमर तऽ नौकरी लागि गेलै तऽ हमरा इस्तीफा देबऽ पड़लै, आब ई अध्यक्ष बनि गेलैया। तऽ की हम रिश्ता पक्का बुझू? की हाल रौ करिया, तू एखन तक जिंदा छे? हाँ तऽ आर्टिफिशियल किडनी लागल छै तऽ छै तऽ जिंदा नहि रहबै। अच्छा, केहन लागि रहल छौ, मतलब केहन लागि रहल छौ? एह मस्त यार, जबरदस्त, बहुत सुंदर यार, बहुत सुंदर। अरे भाई, नर्स के बारे में नहीं पूछलुए यार, तोहर तबियत केहन लागि रहल छौ से पूछ रहल छियौ, नर्स के बारे में थोड़े ना पूछ रहल छियौ। तबियत पूछलुए कि केहन लागि रहल छौ यार। अच्छा अच्छा अच्छा, तबियत के बारे में पूछलहुँ हैं। खैर तबियत तऽ ठीक ठाक बुझा रहल अछि, मुदा बार बार तबियत के बारे में अहाँ किया पूछि रहल छी? तहन से 5-6 बेर पूछि देलहुँ यार। अरे एक्चुअली दूटा मिस्टेक भ गेल रहे तोहर ऑपरेशन काल में, किडनी के जो ऑपरेशन करत रहियो ने वह टाइम में मिस्टेक भ गेलै यार। केहन मिस्टेक? एक्चुअली तोहर किडनी निकाले वाला ऑपरेशन के टाइम में हम कनी डिप्रेशन में रही, तो गलती से बामा कात वाला लीवर से वो निकाल देलियो यार। रौ बॉय, हमहूँ कहै छियै हमेशा खाली खाली किया लागैत रहैया पूरा शरीर में, जेना बुझाइया किछु बचले नहि अछि यार। यौ डॉक्टर साहब यौ, सबटा निकालिए देलियै तऽ फेर छोड़लियै कथी? कैंची। की? अरे यार, गलती से कैंची तोहर पेटे में छूट गेल रहो यार, ऑपरेशन करैत रहियो किडनी के तहन यार, वह ले एलहुँ हैं एखन हम यार, जल्दी चल। सार के पूरा शरीर बर्बाद भऽ गेल यार।